दू तोरे के अहाँ जाय गेल छी हमरा जगाइयो ने देलियै। ये सुति रहू ना, बाहर बहुत ठंडा है। दू तोरी के बेसी देर सुति रहबै तऽ छड़ा सब जिसकबित रहैया हमरा। बोल जे यहाँ से अर्जुनमा के बियाह भेलैया तऽ यहाँ से घर नहीं छोड़ी, जाय दू हमरा। तो ठंडा में कथी करै छी बाहर? जाइ छियै कनिए मौगी लग कनिका बैठ रह। कतऽ रहो कतऽ? कला घर लग छौ। सार घर में आदमी तऽ घर नहीं लगाओ। बोला घर जाइ छी तोरा घर वाली से बतियाइ कनिका। जो पर धिया पुता है। ये तारापट्टी वाली छियै, तारापट्टी वाली। जा के दैया के क्यों नहीं आ घोड़ा तो धन कई है। ये तारापट्टी वाली है। बहिर छी भ गेल ना। जा अहाँ छियै? हाँ हम ई छी, बैठो नहीं यहाँ। कहले घोड़ा फूक देने आ धन के आ घर में चले नुकाइल कैला। अकेले कथी करती घोड़ा लपेट के नया नया कनिया बहुरिया? तब फूक दे छी कैला। जरना के कोनो कमी है तापू नहीं द्वार त फूक देने छी। लबर सट की अभी हम अइलो ओहि द्वारा कछि अहीं लागे फूक देलियै। बियाह ने हमरा कथो देले, हम जानै छी तोर कथो। तो या हम थोड़ी ने चिन्है छली से अहाँ आदमी के के लागब नहीं लागब, ते द्वारा नहीं कुछो देल। हाँ तू ओहने नहीं चिन्हैत रहै छी केकरो। आ बढ़िया लेखा चिन्ह ले, हम देवर होबो, आदि देवर। आदि नाम होबे ये? हाँ हमर आदि नाम है। बड़ चिकन नाम होबे है। आप सब दिन आइब अहाँ के हमरा घरे? ए यहाँ के बियाह नहीं रहे भेल तैयो अबै छलै 4 पलटा, अभी अबैत रहै छै 4 पलटा। आ 5 पलटा ना अबैत रहै। हाँ अबिते रहब की। कते जा रहियै देखै छियै। हाँ। हे गोरा तऽ रहैया जाड़ सब कोकरिया जायत, कोनो काम धंधा नहि कर सकै छी हम। ए घर के काम धंधा आइ करै छी बौआ? के करतै तऽ हम अपना माय के एक एगो बेटा छी, हमरा बहिनो नहि तऽ हम कऽ दै छी काम की। आइया सब काम धंधा करब हेबा। तऽ अभी नहि तऽ हम सब काम धंधा कऽ लै छियै, भात कऽ लै छियै, तरकारी कऽ लै छियै, बर्तन मजि लै छियै, बहारि लै छियै आ टटके खियाइयो दै छी कऽ कऽ। क्यों माय के कहियो हमरो खियाबियै दुलरुआ? अरे पकाइयो देबै ये। मजाक कइलियै तऽ। हम मजाक कऽ देलियै की। 9 बजे उठी तो तोरी के कैला ओना बजे छ हमरा लड़। ओ इतना तू बियाह ने केने छ? केना बजे केना कहै छी सार हम सवेरे उठ जाइ छी, उठी छै 9 बजे। 6 बजे उठल छल तऽ जा रहे ने तऽ फेरो सुति रहलियै। रे सार फेरो सुति रहली कि कहीं ने घरवाली छोड़े नहीं छेलू। रे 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 जो वन रे बात करे जो जो कनिया ये सब टहल जो तू जाता बड़ तोरा दिक लगे है। दिक लगे है। कानो थपने छा रस लगे है सुन में। तोरी के रह तू सब जा ना केना ई बियाह शादी ने केना सार कुमार कहै छ दिमाग तोरा नाम एना- के। ए सार तोरा कहै छी तो कथी तोरा नहीं कहिया? भाबो हमरा कह, भाबो के केला कहै छ कुछ? सार तोरे हम कहै छु कनिया पर गेलियो हम। से त नहीं कतौ कहै छ। तब लेकिन भाबो के ध्यान रखिए बुझली ना। आब जते लबरै लुचै करै छलै जवान में एनहर ओनहर छोड़ दिया के जिसका भी छलिए वो सब चाल छोड़ दिए। नहीं, नहीं। तोर ससुर स्पेशली हमरा फोन कल को कनी हम अपना जमाई के बदमाशी बलू सुन रहल छियै एनहर नहीं, नहीं। ओनहर। तऽ सार से भेल गाल में फेरो लऽ के चलि जेतौ तऽ सार फेर कुमठले रहि जेबै। केना लऽ के चलि जेतै? ओहन गलती करबै तब ना। कुमार छली तऽ हमरा अपने नहि मन बर्दाश्त होइ छलै तऽ गलती भऽ जाइ छल। चुप चुप रे सार, चल कतौ फोड़ा उपाय करै छी आ हाथ से कहै छी सार जेना बुझाइ कोकरिया गेल हमर हाथ। पोरा? चल ना ओकरा मार। चल ने, कोई के टाट है पूरा सुखा गेल, इहो उखाड़ दै छी। हाँ, ये हमरा मामा के कथी घर करिया है। दियौ तऽ? कि मैं ये दुखाई कानियै? ये हम देखै छी सोना के हबे कि कत के आया पानि चढ़ाइल हबे ये। सोना ही ये दुखाई के मैं छोड़। देख दू ना के दैया के। नहीं चलू कान बजर खसवा। देखू नहीं दैया बढ़िया से गे। खोले के दांत पेन्हा। ना ना पहन ले छी हम, ना, पेन्हा दै छी ना। बोल ना, ना, पेन्हा दै छी। तो ओना के ला ओना करै छै, पेन्हा देबै से नहीं। जा छमके बौआ बैठू ना। नहीं बैठबे हम, अहाँ करू हाँ हाँ ही। देखे नहीं छी तंग कऽ देने है हमरा। अहूँ के तऽ मोने लगी अही में। ई के मोगिया भाई बा छोरी मोगिला रख खाली। हे बेसी हमरा ला भाग भुक नहीं कर हे। ये भौजी एकरा भगाओ तो भाग भाग करी है। ये बुआ है झै झगड़ा हमरा नहीं पसंद है, झगड़ा करब त चल जाओ वहां। त लू हम जाय छी, हम झगड़ा करै छी नै, एकरा राखू। हां जो भाग ऐसा। जकरा घर जाई तकरा घर झगड़ा कर लगई है। ओहन के हम अपना घर आबू नहीं देबै के बाद। ये हमरा कहियो नहीं रोकबाब लागी हमरा अभिये दे। हम अहाँ कहाँ भगबै छी? जे निमन तका लागे हमहूँ निमन छी, जे खराब तका लागे हमहूँ खराब छी। हां ओहे हमरा नहीं भगाए। आइला बैठल है पूछै छी एकरा से। भौजी आय। बौआ आय। कथी कहलियै भौजी? हमरा अपन घर वाली ला नहि कैला नहि कैला बड़ लाज होइत रहैया। मतलब कोनो एहन चीज सिखा दू ने जे बहु ला लाज नहीं लागे हमरा। अभी नया नया हब ना त अहाँके लाज लगैया। जो जो अहाँ पुरान हबे ना तो तो अहाँके धाक खूजत। भौजी हे सार बेटी हमरा गुदगुदिए बड़ लगबैत रहैया। लाज नहीं लगैया एहन बात बजै छै वाला त? भौजी छी तऽ कथी के लाज लग? हमारा छुआ लागी नहीं लाज लगैया, लेकिन घर वाले के छुआ में लाज लगैया। भौजी अहाँ ला आब कथी कहू? के दैया के दैया घर वाला एतऽ फंसल आ बहू एतऽ फंसल। गाय कथी बज छ गाय? के ला देबू नै के फंसल? तू हौ, तू तू छा त फंसल आ तोहर बा आदि से छ फंसल। कथी आदि से फंसल? तू जेहने बतिया छ अत तेहने तोर घर वाली छ फंसल ओत। आदि दिया कहै छी गाय? हाँ आदि दिया कहै छिय, तोर घर वाली के कान सब में के छुई छलो। अरे सार हमरा ला बाजल के दोसरे तेसरे बात। भौजी हम अबै छी। ठीक है जाओ। आइए एना बतिया छले का जरे? आय ये छमकी बतियाइ नै छलिय। उ हमरा कथी कहलक या से हमरा हमरा घर वाले ला लाज लगैया। ए घर वाले ला लाज लगैया, अहाँ ला लाज नहीं लगैया ना? गलत कैला सोचै छियै बौआ, गलत नहीं सोचू ना, देवर हमर उ। आ ये गलत नहीं सोचतियै, बिगड़ल मौगी सटिया के बैठा ली हबे आ बतियाइ रे बा। केहन ही नगर के नटीन कनका देवर है बतिया लेलिए त गलत सोच लेल के हमरा दियाइए बज्जर खसु कहीं के आ लोक जने नहीं बजना हो बेकारे है के। आ ये झपलाइ छी। ये हमरा नींद लागि गेल हबा। तो जाऊ ना घरे सुति रह। आइ छोड़ के जाही के मन नहीं करी। कथी कहै छी टांग पसारू कनि एहने सुति रहै छी, पसारू त। आइ आइ गेल सुतबै? हाँ सुति रहै छी एहने। दैया गे पाकबो कर अपन गाइनिए से। अरे सार कोरा में बैठ के घोड़ा तो भैया। अब कथी कथी भेलै भाई? कथो कथी कथी ये कथी ये ये कथी सार तू कथी कर आयल छले रे? कथी हमरा घर रे? ए ए घोड़ा तो पिछले गेला अहाँ ना करै छी। सार बेटी तू त चुपे रह, तू घोड़ा त पिछले। केकरा मारी है एकरा घर में? हमरा बहुत जरूरत तोरा कोन ली रिएक्शन हो कहिया से हो बोल बोल। ई सार हमरा बहू के कोरा में छल सुतल। दीदी नहीं आदि बुआ के नहीं औंधी लागल छलै, झपलाइ छलै एहि लए तऽ कहलियै चलि जाउ घर, तऽ ई घर के नहीं जाय हमरा जार लगैया तऽ ओ लागि आइ गेलै बैठ कऽ जांग पर लड़ि गेलै, ओहि दुआरे एना करी। कहते हमर भौजी बियाह के एज भ गेल, बियाह नहीं होइया तऽ सार बेटी कही कहे हमरे से बियाह करी। वो अकला गया बता जी का करै छी ओकरा प्यार के भसो थाई से हमरा बजै छियै। हां की ए सार के कथी नहीं था? लव you केकरा कहै? ये भाई हमरा नहीं था, ये भौजी हमरा था I love you. ए सार चुप आराम कह। चुप आराम करै छी ओकरा सही में नहीं थाई था रे त कहि नहीं दितै। कनका है मुगिया टाइप के तै दुआरे मौगिया सब रहै बैठल उठल। एकरा बाप के नहीं देखै छी, एकरा बाप के अखन तक कनका मौगिया अपन कम है एकर बेसी भ गेल। अहाँ खाइ छी तऽ छोड़ि दै छी भौजी, नहीं तऽ नहीं सार के आइ लेग पीस बना के खैती हम। अपन दिमाग सही नहीं हब, गंदा दिमाग के आदमी छी भाई। तैयो सार तू हमरा घरे आइ दिन के बाद नहीं है नहीं है है ये है ओकर बाप जे देखत ना तो थूर देता अहाँ के बढ़िया से। भौजी नया घर वाली है नहीं? हां डर लगैत रहैया। कथी के डर? सार सब गलत सोच के आदमी सब है नहीं टोल में, तै दुआरे। गलत तो कोई नहीं, गलत अहाँ के सोच हब। मान के चलू टोला पड़ोसा में है तो देवर होतै तो देवर से भेंट करे नहीं आओ, ननद से भेंट करे नहीं आओ, केकरो लग बैठो नहीं तो केना के टाइम पास होती आदमी के। यहाँ के गंदा सोच जे हब बोल फलसे जते सब जरे आ सब हमरा बहू के बिगाड़े देत। हमहू अइली अखनी बतियाए ला कनिया जोरे चल जाओ कि बिगाड़ देबे अहाँ बहू के? चल जाओ चल जाओ दीदी हम नहीं बतिएबे। नहीं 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 भौजी बतियाओ ना। हां जाओ ऐसा बैठी छी हम सब। बैठो बैठो आइन दुआर। हमको छी क्या ना अतबे में हम ताक लेब, जाओ ना। हमको छी केकरा मारी है छी बैठ कनिया। आदमी है कि कथी के शंखालू मरद कहीं के नहीं त कथी करै छलो छड़ा तोरा से? का कुछ मतलब बतिया छलै हंसी मजाक। धिया पुता है एकरा के सोचे बर घटिया घटिया लोक सब के। ओना नहीं कहियो दीदी छोड़ दिया कथी करब? ओना नहीं कहियो त तू अकेला केकरो घर में घुसा दै छो। दीदी तो हम केना नया नया कन्या भोरे भगल कभी भागि जो हमरा घर से कहल त साके अब पहरादारी पर राख दियो अर्जुन मार के कि कोई अइतै त पहिले ओकरा से परमिशन लेतै आ तब हमरा ला आबऽ लागी, बुझला? दीदी अहीं छलै से अहाँके बात बुझि लेलक ओ बदल खसुआ हमरो दू तीन बत्ती घीच देलक हाल हाल कऽ हाँ कनिका है अर्जुन संग खा लू कहियो आ फेरो कुछ होतो तो हमरा फोन करिया नंबर लला हमरे बात से करा उ टेरबे करी है तो अपने नंबर में धऽ दहला हम फोन करबो चाहे तू हमरा फोन करी होते दीदी कुमार में अपने छलो केहन से तो थकाने नहीं अखन इहे आबि कऽ चिकन का बनी तारा पट्टी वाली लिख दिया हाँ दीदी तारे पाटी वाली होती है उ खेसारी के साग के गमक अबै छल कनिका दादा तू बनेला गा हाँ बनेलियै दिनमे आबै छलक तऽ लऽ आब वही दुआरे हमर पैस कहबे केलिए भात नहि छी खैने अखनी तकली साग भात खाइ भरि पेट एकरा घर तऽ अलगे तमाशा लागल रहै।